दीदी। हाँ बुआ। बहन जखनी रा भाई के राखी बांधे है ना त कुछ पाई कौड़ी दे है। नहीं बुआ, हमरा कुछ नहीं चाहिए। दीदी, हमरा आ पास तोरा सब भाई तो भगवान करे सबके दे। आई जे भी कुछ भेलो बुआ, सब हमरा कर्म भेलो बुआ। तोर ई हाल हमरा वजह से भेलो बुआ। कोनो बात नहीं दीदी, कोनो बात नहीं। तोरा दिल पर चोट नहीं पहुँचे के चाही, बुझली कि नहीं? नहीं। तोहर घर हमेशा आबाद रहे के चाही आ हमेशा तू खुशी रह, बस हमर यह मनोकामना। देख, पाई करी हमरा पास तो नहीं है, लेकिन बाबू हमरा 10 रुपया देने रहा बिस्कुट खाए ले ले। जो बात तो कुछ खरीद के खा लिए। ना। बाबा। भाई के फर्ज होए कि कुछ पैसा बहन के दिए के चाही एहि रक्षाबंधन के दिन में। नहीं बा, तू कुछ खरीद के खा लिए जा। नहीं नहीं, ई तोहर हौ पैसा, तोरे दुआरे हम मंगने छलिए बहाना कऽ के, बाबू हम बिस्कुट खा तऽ देलकै। दीदी, आब चलै छियै, लेट भऽ जेतै। ठीक है बाजा। बाबू के खाना बना के देते? हम ही ना बना के दै छियै। बाबा। हाँ। सब गलती माफ करिए। आई तोरा जते मार लगलो, सब हमरा वजह से लगलो बुआ। नहीं जाने भगवान तू कतेक अच्छा इंसान छे जेकरा हमरा भाई बनलको। एहन भाई भगवान सबके दे। नहि दिक्कत एक करबो। बहिन के कारण आई रक्षाबंधन के दिन में तोरा एते मार लगलो। ठीक है, जाइ छियौ दीदी। बउआ, बाबू की बात सब नहीं बताइए। ठीक है दीदी, हम नहि कोनो बात बाबू के बतेबै।